नमस्कार। आइ हम अहाँ सब लेल किछु विशेष सूचना, विशेष खबर लऽ कऽ हाजिर भेलहुँ हँ। अहाँ सबके हम आइ जे कहब, आइ जे विषय पर चर्चा करब से आगू साल यानी कि 2023 मे जे मधुश्रावणी पंचमी के पूजा हैत ओहि विषय पर अइ। एना तऽ मधुश्रावणी पंचमी के पूजा 15 दिन के मानल जाइए, 15 दिन के होइए, लेकिन पूजा कोनो साल 13 दिन होइए, कोनो साल 14 दिन होइए। जेना तिथि रहैए तिथिके हिसाबसँ 14 या 13 दिनके पूजा रहैए। तऽ ओ मधुश्रावणी पञ्चमीके पूजाके कहल जाइ छै 15 दिनके पूजा। ई पूजा 15 दिनके पूजा मानल जाइ छै। हर साल तऽ ई एनाहिए होइ छै, लेकिन अहाँ सब बुझिते हेबै जाहि साल मलेमास पड़ि जाइए मधुश्रावणी पञ्चमीके पूजाके बीचमे, ओहि साल ई पूजा 15 दिनके नहि होइए, ई बेसी दिनके भऽ जाइए, सवा मासके भऽ जाइए, नहि तऽ ई 1.5 मासके भऽ जाइए। तखन जते नवविवाहित सब रहै छथिन, जे सब पूजा करै छथिन, हुनका सबके इएह 15 दिनके पूजा 1.5 मास तक, सवा मास तक करऽ पड़ै छनि। ओ 1.5 मास तक फूल लोढ़ै छथिन आ 1.5 मास तक ई पूजा करै छथिन आ 1.5 मास तक ई कथा सब सुनै छथिन आ ई नियम सब करै छथिन। अहू बेर 2022 मे ई तऽ 14 दिनके छल। आब आगू साल 2023 मे इएह पूजा 1.5 मासके होबऽवला अइ। 1.5 मास तक आगू साल नवविवाहित कन्या सब ई पूजा करथिन, किएकि आगू साल 2023 मे इएह मधुश्रावणी पञ्चमीके पूजाके बीचमे जखन मधुश्रावणी होबऽवला रहत ओहिसँ पहिने मलेमास पड़ि जायत आ ओहि मलेमास पड़लाके कारण एहि आगू साल जे नवविवाहित कन्या रहथिन हुनका सबके ई पूजा 1.5 मास तक करऽ पड़तनि। तऽ आब जे लड़कीके विवाह नवम्बर 2022 सँ लऽ कऽ जुलाई 2023 के बीचमे हैत, ओ लड़कीके जुलाई 2023 मे, जुलाई अगस्त 2023 मे मधुश्रावणी पञ्चमीके पूजा करऽ पड़त आ ओ पूजा हुनका सबके 1.5 मास तक करऽ पड़तनि। बहुत गोटाके ई बात शायद नहि बुझल हैत, अखन बहुत गोटा नहि बुझने हैब, तैँ हम सोचलहुँ अहाँ सबके हम ई खबर सुना दै छी। ई किछु विशेष खबर छै। आगू साल जे 2023 मे पूजा हैत मधुश्रावणी पञ्चमीके ताहि पर छै, तऽ हम सोचलहुँ अहाँ सबके सुना दी, अहाँ सबके ई बात मालूम पड़ि जाय। तऽ हम अहाँ सबके कहऽ ई चाहै छी, 14 दिन आ 15 दिनके कथा तऽ अहाँ सबके किताबमे भेट जायत, किताबोमे रहैए, बहुत गोटाके बुझल रहैए, लेकिन आगाँ साल 14 दिनके कथा नहि हैत, 15 दिनके कथा नहि हैत, 1.5 मासके कथा हैत। तऽ 1.5 मास तक नवविवाहित कन्या कोना पूजा करथिन, कोना पूरा कथा सुनथिन आ 1.5 मास तक कोन कोन कथा हैत आ कोना कथा होइए आ कोन कोन कथा होइए, 1.5 मासके कथा हम आगाँ आगू साल अहाँ सबके सुनायब। 1.5 मासके पूजा केना हैत से हम अहाँ सबके कहब। आगू साल हम अहाँ सबके 1.5 मासके कथा, पूरा 1.5 मास तक के पूजाके कथा हम सुनायब अहाँ सबके। तऽ अहाँ सब लेल सँ आग्रह अइ जे ई चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ ताकि आगाँ साल अहाँ सबके 1.5 मासके कथा सुनऽ लेल एहिपर भेटत। अहाँ सबके किताबमे अहाँ सबके पूरा 1.5 मासके कथा आ एतेक कथा एतेक विस्तारमे नहि रहैए, नहि भेटत। ताहि लेल ई चैनलपर अहाँ सबके 1.5 मासके कथा भेट जायत, तऽ एकरा अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ राखि लिअ। ओना तऽ ई 1.5 मास जे होइए, 1.5 मास पूजावला, से तऽ बहुत कमे होइए। हर साल तऽ 14-15 दिनके, 13 दिनके पूजा होइए, ई बहुत कमे होइए। एना बहुत साल बाद होइए, लगभग 17 साल 18 साल बाद एहन आबैए कखनो, जखन मलेमास पड़ि जाइए 15 साल 16 साल या 18 साल बाद, तहन ई चीज होइए। एहिसँ पहिले 2023 सँ पहिले ई 2004 मे भेल छल। 2004 मे सेहो जिनकर विवाह भेल रहै से सब 1.5 मास तक ई पाबनि केने रहथि। आब ई खबर सुनिकऽ बहुत गोटा सोचथिन जे हम आब ई साल बियाहे नहि करब, 1.5 मास तक पूजा कोना करब, 1.5 मास तक फूल कोना लोढ़ब, एहिसँ तऽ नीक छै कि हम एहि साल बियाह नहि करब, एक साल बादे बियाह करब। आओर कते लोकके ई खबर नीको लागत, ओ सोचथिन जे नीके तऽ छै, 1.5 मास तक हम ई पूजा करब, 1.5 मास तक फूल लोढ़ब, 1.5 मास तक नव नया नया कपड़ा, नव नव साड़ी पहिरब, 1.5 मास तक सजब। तऽ कते गोटाके ई खबर नीको लगतनि आ कते गोटाके ई खबर नीक नहियो लगतनि। दरभंगा जिलामे तऽ बहुत गोटा पूरा 15 दिन तक नून सेहो बारै छथिन। बहुत गाममे एना होइए कि 15 दिन तक पूजनाहरि सब नून नहि खाइ छथिन, तऽ हुनका सबके बड्ड भारी पड़तनि। आगू साल हुनका सबके पूरा 1.5 मास तक नून बारऽ पड़तनि। तऽ जिनका सबके नून बारऽ पड़ैए, जिनका सबके गाममे नून बारऽके रिवाज अइ, हुनका सबके हम कहबनि जे अहाँ सब ई साल बियाहे नहि करू, अहाँ सब आगू साल नवम्बरमे बियाह करब। ई साल अहाँ सब बियाह नहि करब, तखने अहाँ सब 1.5 मास नून बारऽसँ बचि जायब। हमर काज छलए अहाँ सबके ई खबर देनाइ। आशा करै छी अहाँ सबके हमर ई खबर नीक लागल हैत। एक साल बाद जे होबयवला अइ से हम अहाँ सबके एक साल पहिले बता देलहुँ। एक साल पहिले हम अहाँ सबके ई खबर कहलहुँ हेँ। आब जे सब आगू साल मधुश्रावणी पंचमीके पूजा करऽवला छी, जिनका सबके आब ई साल शादी हैत, बियाह हैत, ओ सब ई चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ राखि लिअ, ताकि आगू साल हम अहाँ सबके 1.5 महीनाके, 1.5 मासके कथा सुनाबी आओर एहि चैनलपर अहाँ सबके पूरा 1.5 मासके कथा भेटत। अहाँ सब जते गोटा हमर चैनलसँ जुड़ल छी आ जते गोटा अखन ई सूचना, ई खबर सुनि रहल छी, अहाँ सबसँ एगो आग्रह अइ जे अहाँ सब एकरा बेसीसँ बेसी शेयर कऽ दियौ। अखन बहुत गोटाके ई सूचना, ई खबर अखन नहि बुझल छनि। हुनको सबके ई खबर मालूम पड़ि जेतनि, हुनको सबके ई सूचना भेटनाइ जरूरी अइ। सबके ई सूचना भेटनाइ जरूरी अइ जे आगू साल 2023मे पूरा 15 दिनके जगह 1.5 मास तक मधुश्रावणी पंचमीके पूजा होबऽवला अइ। दरभंगा जिलावला सबके तऽ अहाँ सब पहिनहे शेयर कऽ देबै, कियाकि हुनका सबके 15 दिनके जगह पूरा 1.5 मास तक नून बारऽ पड़तनि। तऽ अहाँ सब दरभंगा जिलावला सबके पहिलेहे ई सूचना शेयर कऽ देबै, ताकि ओ सब या तऽ एहि साल बियाहे नहि करथिन या तऽ 1.5 मास तक फूल लोढ़ऽ लेल आओर 1.5 मास तक नून बारऽ लेल तैयार रहथिन। 1.5 मास तक नव साड़ी, नव कपड़ा आओर शौख श्रृंगार आओर सजऽ धजऽ लेल ओ सब तैयार रहथिन। तऽ इएह छल आगू साल 2023मे जे मधुश्रावणी पंचमीके कथा हैत, पूजा हैत, ओहि विषयपर विशेष सूचना, विशेष खबर। आब हम आब अहाँ सबसँ विदा लै छी आओर साथमे कहऽ चाहै छी, काल्हि सोमवारी छै, सोमवारीके कथा सेहो हम अपलोड करब। अहाँ सबके दोसर वीडियोमे सोमवारीके कथा सेहो भेटत। जे सब सावनके सोमवार करै छी, सोमवारी करै छी, उपास करै छी आओर जे सब सोमवारीके कथा सुनऽ चाहै छी, अहाँ सब हमर दोसर वीडियोमे सोमवारीके कथा सेहो सुनि लेब। धन्यवाद।